ई मुल्ला मार छी त आइ खोल के बात कर न आइ केना बोल के बात कर छी गाय कते जोर जोर से बजै छी हमरा नींद में हाथ गोर भाँजऽ के आदत है कहै छी ना नींद में जहिया जब पता पियला सामने में से तकिन तक ए हरामी कान में झर पड़ी ये कान में झड़ पड़े हो नजर पर नजर मिला के झगड़ा करना या ठीक कर रही है कथी लए एना एना करै छियै हट तू नींद नींद में रहो ना हैं तू बेसी बेसी छी गाय हैं रुक कस कट कथी भेलो आब कथी भेलो मान ना यार मान नींद में मारै छी नींद में मान ना हे मान उठ ना उठ ला एना करै छी अहाँ आब उठ के मान ना उठ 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 गई माय गई सुता दू ना सुतै छी हम तोर पुराना चंक बीच उठ के मान आब मान एना केना करै छी आँय हम कर छियै ना गाय हाँ सुता देबै कि नहि हमरा तऽ सुतै ला कर छौ तऽ सुतै ला के सुत रोबै के तू हमरा मार दे तो अभी से बात देख छी रोबै छी गाय हाँ रोबै के भेलौ हमरा मार तू के हे मार दे कल तक मार दियो मार दियो बोला मार दे फेर के बिया हां जते शांत रहै छी तते चढ़ल जाय माथा पर चुप जा सुत बा सुतू नहि दे कुत्ता आइ के तो सुतै ला के रोकने हो बेमारी वाला नहि तऽ फेर मता ले फोन करके बजा देबो तही भेलौ कुत्ता नहि तऽ अपना सुते हमरा मारे अब परिवार नहीं तऽ के रोकने हो सुतै ला सुत ला सुत ला के रोकने हो गरीब हम सुते छी तऽ हमरा के लागि सुते दै छियै ला जा सुत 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 ला हमरा नहीं बजे कुत्ता नहीं तान तो तोरा संगे तोरा के बजतो तोरा सोच बजबे हमरा नहीं बजे नहीं बजेबो आ कोन बाप के सपना देखै छी आँय रात में साहब रात में सुत तक के हम जाइ छी घर वाली से बगैर घर वाली के हौ बाउ गई भन्ने कुत्ता चलि गेल बीमारी वाला के मारि पीट के तऽ भगेली ना चैन से सुत्ता नहीं दे आब बिहान आइते करबी सब दिन खाइ छ कनिया है हाँ काकी बैठू ना की कहू केना कऽ टोलबैया सब नजर लगा देलकै हमरा बेटीके भूत प्रेत देह पर धऽ देने भूत प्रेत है धऽ देने ओना नहि छौरी जिद्दी बनै छलैया ओना नहि करै छलैया बुझलियै कथी भेलियै से कुछो नहि ओ ससुरामे जा कऽ घरवलाके मोजर नहि करै है ओकरा पीटै है दियादनीके बात नहि करै है ओतऽ गेल छलियै समधियौन ये काकी हम तऽ तहिएसँ कहै छी से ओकरा ओ बंठू मोन नहि पड़ै हमरा भाइ से मन नहि करा पड़ै दिअ। है से बात नहि है यहाँ से तऽ लोकनी डोकनी सब छै पूरा टोलबैया हम नहि जनै छियै ओना जे बजै छह एक एगो बात याद कर ओहि दिना मकइ नहि रह घास करै कनि हमरा बेटीके कहि देलक कते जोरसँ डटलक तोरा हँ ये काकी आँय हमर जमाइके रहै ओ तो अथी सब रहै झुमकी सब सौंसे मुँह कानमे मोछ तोछ बना देने रहै ताहि लए हमर बेटी ओकरासँ लड़लै तऽ ओकर मतलब ई नहि है जे हमर बेटी ओकरा प्यार नहि करै है पसीन नहि है से बात नहि है ओकरा सौतीन भैया कटी और जाकऽ ओकरा कान भरि देलकैया भूत मिर्गी लगा देलकैया जाकऽ 10 ढकियाके बात कहलियै गारि पड़ल केकरा हंसा के हँ ससुरा जाकऽ आ ई अहाँ गेल छलियै तऽ की करबै हमरा घरमे मरद पुरुख है कोइ नहि गे माय गे अखन तऽ केना चलि गेली अहाँ ओकरा तऽ ससुराल की करबै एगो बेटिया भगवान देने जेबै नहि करबै नहि तऽ के करतै ओहि दुआरे कहलियै जे सम्हरि कऽ राखू अपन ननदिके जेना घरमे बन्द कयने रहै छी ढिमकीके तहिना रखने रहू ओकरा तऽ हम घर से बाहर नहि निकलऽ दै छी हँ ओ ठीक है हमरा तऽ असगरुआके केना धैले धैले बिगड़ि गेलै से बाते छोड़ू या ओकर भैया अयती तऽ ओकरो शादी बियाह कऽ देबै हँ करा देबै कनिया या कनिया या हमरा बड़े छाती फटै छल न दियादनी एक सन के एक सन के ननैद है घर वाला है घर भर भरल पूरल एकदम धन सम्पत्ति सब चीज है आ तब एकरा मनमे कथी भऽ जाइ है जाकऽ साँइके पीटऽ लगै। आइए काकी, यहाँ तऽ कहै छलियै हमर बेटी बड़ शरीफ हबर, नहि हौ झगड़ौआ लगड़ौआ, केना झगड़ा करी? ओहे तोरा तऽ शंका के बात है, नहि तऽ एक बाजी डटै छलियै, छौरी मूड़ी उठा कऽ नहि तकै छलै, आ अखनी ओतऽ तांडव देखलियै या हमरा ओहिसँ टेंशन है। हम जाइ छियै फूल विभूत करा कऽ ककरो दिया पठेबै आ ठीक भऽ जेतै, बुझलियै? हँ तऽ जाउ। जाइ छी लाखा। ई दियादनी ने हमर हमरा तंग कऽ के धऽ देलक। कोनो ने कोनो उपाय लगा के तऽ हमरा घर जाही पड़तै। हमरा बहुते मन करैए घर जाइके। कथी करू? हँ, पिपहीके पोल्हेबै आ बढ़िआँ नाहित कभी ओकरे चलै लए। मने तऽ माय तऽ अकेले तऽ आबऽ नहि देती घरे, ओकरे कहबै। चलि एलियै। तऽ आओर तऽ कथी, घर से परे रही खाली ओनी जाओ नी। कर दुखाइ है? नहीं, हमरा नहीं दुखाइ है तोर। एना केला करै छी? हाँ, तू वाला नहीं करू हमरा। सुनू ने। कथी सुनिए? कथी कहै छियै? कथी? कते दिन भऽ गेलै ने घरे गेला। रे बा। मायके बहुते याद अबै। मतार तऽ एले छल। तू आ कते झगड़ा दिन कऽ भेल? के गेली, नीकसँ हमरा से बातो नहि केलकै। अहाँ अपना घरे 3 महीना रहली आ एने एको महीना नहि भेल आ कहै छी घरे जेबै। तऽ नहि तैयो घरेके सुरता लगल होबे। नहि हेतै। कहलियै सुनू ना पिपी राजा। हम एहि घर के गार्जियन नहि छी, हमर भौजी है, जाउ हमर भौजी से बात करू का। तऽ अहाँ कहबै तऽ जाय देतै। नहीं हमरा चाही, नहीं हमरा कहै के। पिपी राजा सुनू ना। हाँ, घरे जाके या तऽ फिफी राजा सुनू ना, कथी सुनते है? कथी सुनते? कथी सुनते हैं? नहीं हम घर के गार्जियन नहीं छी, हम नहीं कथी सुनै छी, पैसा पर नहीं जाय हमरा ध्यान। सुनू ना। कहली ने एक बार नहीं हमरा। एते केला पिताइ छी? तऽ पीते तऽ तेरा कथी ना फेर सुनू केला। ना। कथी? चलू ना प्लीज। भौजी से बात करऽ पड़ते जाय ला। जाउ ने बात कर। मानते तब ना। मान जेतै, अहाँ कहबै तऽ मानतै। फेनो जेबै जेना घरे करै छली तेनाहिते करबै तब। नहि करब हम, आब अहाँसँ हम प्यारसँ बात करब। हँ, नाटक करै छी, प्यार से बात करब, जेना हमरा पते नहीं है। साँचे। अच्छे करे। कसम, हम अहाँसँ साँचेमे बहुते माया करऽ लगलियै आब। हाँ तऽ शायद वही जे कतू के लिए तऽ हम भागि जेबै ओतहि से। अहाँके नहि तंग करब हम। अच्छा ठीक है, जाइ छी बात करे ला। ये भौजी या भौजी ये। आबै छी। हँ। कनी सुनू ना। कथी भेलै? पैसा चाही? नहीं। कथी भेलै? भैया नहि पैसा भेजनी अभी? पैसा नहीं चाहिए। कथी भेलै? कभी बात करे के। तऽ करू ने तऽ देखी तऽ घरे के आदमी छी तऽ बात करऽ के जेना बुझाइ यहाँ ऑफिस में इंटरव्यू दिए जाइ छी। नहीं नहीं, कहली कथी है, अनसा कथी कहे जेबै घर है। ओ अपन नहीं रह? हाँ। अहाँके कहल? हाँ। अहाँ आबि कऽ हमरा कहल? हाँ। हिम्मत केना भेलै अहाँके यौ? आँय, ओकरे जरे बहैत जाइ छी की? नहीं नहीं। आँय, कुछ खिया देलक से जे कहे सेह करै छी? कहाँ कतू खियलकै? हे, हमरा पित नहि लहराउ। हम ओकर बात नहि माने वाला छी। ओकर चालि तालि हम सब जानै छियै, एक नंबर के षड्यंत्रकारी है उ। आ अहाँके कथी भऽ गेलै? अहाँ केना ओकर बात मानऽ लगलियै? अहाँके कनिका बुद्धि नहि है? जानै छी ओ एहन है। बुझलिए। कथी बुझलियै तऽ? वो अपना लाइन पर चलि। लाइन पर चलि एल? कथी लाइन पर? उ कथी मीटर है, इलेक्ट्रिक है से अइते लाइन पर? दीदी। हाँ। कहलियै जाय दीदी किनका तऽ चलि अयती फेर। हाँ, 2-3 दिन। कथी गेल फेन गोलरा? जाय दीदी कनि तऽ फेर चलि अयती 2-3 दिनमे। ओह बाहो, एहन मुँह वाला बोली बुझाय बौआ ठीक कह साँचो के लाइन में चलि एलै। बड़ नीक लगे। फेर एक बाजी कहू ने, कहू ने। कहलियै कनि जाय दीदी घरे ने तऽ चलि अयती। तऽ जाउ ने तऽ एहन। हाँ, जाउ ने तऽ कथी भऽ गेल? हम बौआके कहै छली जाय लए। एते नीक से बजबै तऽ हम तऽ अहाँके अमेरिका भेज देब। हम कहै छलियै एकरा से कहियौ, मानि जेती दीदी। हाँ, तऽ जेबे करबै? हाँ। हाँ हाँ, तऽ जाउ, बुझलियै? लेकिन चलि आयब हे, आब समझदार भऽ गेलियै अहाँ, होतै आब दुनू दीदी। दियादनी मिल कऽ रहब। होतै दीदी। बड़ जायब तऽ खुशी। अहाँसँ अहाँ ला कथी सब लेने आयब? दूर, हमरा ला कुछो नहि लायब अहाँ, खाली बढ़िआँ हमरा आदर करब, दीदी दीदी कहब, ओहिमे खुश छियै। होतै जाउ जाउ। दीदी। कोनो बात नहि, हम रहि जेबै, हम सब काम कऽ लेबै। जाउ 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 बौआ, अहूँ जाउ। चलू। हाँ, माय के हमरा गो तहन से गोर लागै छी कहि देब। होतै दीदी। गै माय गे, जेहन सपनामे सोचने छलियै हमर घर परिवार हेतै, तेहन वास्तवमे आब भऽ गेलै। वास्तवमे माय जी कहै छलै बच्चा दिमागके है, धीरे धीरे सुधरि जेतै, सुधरि गेलै। गे माय गे।